करैत छी, अभिनन्दन करैत छी, प्रणाम करैत छी। आइ हमसभ उपस्थित भेल छी सृजन कार्यक्रमक अन्तर्गत एकटा काव्य गोष्ठी लऽ कऽ, जाहि काव्य गोष्ठीमे काव्यक विभिन्न विधासँ अहाँसभ परिचित होयब। तऽ सबसँ पहिने हम अपन प्रतिभागी सभक परिचय दऽ दी। आइ हमरा संगमे छथि डॉक्टर विभा कुमारी, सहायक प्राध्यापक राजनगर कॉलेजमे और स्त्री लेखन के एकटा सशक्त हस्ताक्षर, 11 गोट पोथी प्रकाशित छनि हिनक, ताहिमे नैनटा कान्ह पर, बुझनुक, सिनेहक डोरि, संगहि एखन टटका प्रकाशित संग्रह समरमे स्त्री सेहो छनि। हिन्दी मैथिली दुनू भाषामे समान अधिकार रखैत छथि और एकटा सशक्त नाम मैथिलीक। दोसर हमरा संगे उपस्थित छथि डॉक्टर बंशीधर मिश्र, हास्यके प्रखर व्यक्तित्व, हास्य कविके रूपमे समस्त मिथिलामे प्रशंसित छथि। इहो प्राध्यापक छथि समौल कॉलेजमे और हिनकर दूटा पोथी प्रकाशित छनि, एकटा हास्य संग्रह अतः और हितोपदेशके अनुवाद सेहो कयने छथि श्रीमान। आइ हिनक हास्य कविता सुनब। हमरा संग छथि डॉक्टर संजीव समा, बहुमुखी प्रतिभाक धनी शिक्षक छथि, वकील छथि, पत्रकारितासँ सम्बन्ध रखैत छथि और अद्भुत मंच संचालक सेहो छथि। हिनक एकटा अनुवाद साहित्य अकादमीसँ प्रकाशित छनि, भोरुका बसातक प्रतीक्षा, आ एकटा सझिया संकलन नव संकल्प सेहो प्रकाशित छनि। आइ हमसभ उपस्थित भेल छी तऽ आउ बिना कोनो अन्य भूमिकाक आरम्भ करै छी आजुक कवि गोष्ठीक। और जेना अपना मिथिलामे शक्तिके उपासना करै छी तऽ हमहूँ एहि कवि गोष्ठीके शुरुआत शक्तिएसँ करब, मतलब नारी शक्तिसँ। और स्त्री लेखन आइ मैथिलीमे कतऽ छै, एक बहुत सुन्दर वैचारिक कविताके संग उपस्थित भऽ रहल छथि डॉक्टर विभा कुमारी। स्वागत छनि हुनकर। नमस्कार, हमर कविताक शीर्षक अछि स्त्रीक सौजन्यसँ। वाह, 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 स्वागत। बहुत सुन्दर, स्वागत। स्त्री अपन आंगनक एकटा कोनसँ बहरा कऽ वैश्विक परिदृश्यमे अपन स्थान बना लेली। वाह, वाह। स्त्री अपन आंगनक एकटा कोनसँ बहरा कऽ वैश्विक परिदृश्यमे अपन स्थान बना लेली, आत्मसम्मान केर निधि अपन हाथे कमेली। वाह, बहुत बढ़िया। आत्मसम्मान केर निधि अपन हाथे कमेली, हुनक मार्ग सुगम त नहि रहनि। हुनक मार्ग सुगम त नहि रहनि, दुर्गम पथ पर चलबाक धैर्य, प्रयत्न, परिश्रम आ पीड़ा हुनक पाथेय बनल। वाह, वाह, बहुत सुन्दर। भूख प्यास सहबाक अभ्यास नेनपनेसँ करा देल गेल छलनि। भूख प्यास सहबाक अभ्यास नेनपनेसँ करा देल गेल छलनि। जन्मघूटीमे बात कथा सहबाक जड़ी बूटी पीस कऽ पिया देल गेल छलनि। जनमघूटीमे बात-कथा सहबाक जड़ी-बूटी पीस कऽ पिया देल गेल छलनि। स्त्री अपन पीड़ाकेँ कखनो गीत तँ कखनो नोरमे सानि कऽ। स्त्री अपन पीड़ाकेँ कखनो गीत तँ कखनो नोरमे सानि कऽ जे मिश्रण बनबैत छली ताहिसँ अपन सजीव नव मूर्ति गढ़ैत छली। माटिसँ मूर्ति बनबै छियै। बहुत नीक बात। ताहिसँ अपन सजीव नव मूर्ति गढ़ैत रहली जाहिमे हृदय अपन चारू प्रकोष्ठ संग धड़कैत अछि। जाहिमे हृदय अपन चारू प्रकोष्ठ संग धड़कैत अछि, अलिंद निलय किनको पूछि कऽ रक्त संचार लेल विवश नहि रहैछ। अलिंद निलय किनको पूछि कऽ रक्त संचार लेल विवश नहि रहैछ, मस्तिष्क केर कोशिका प्राणयुक्त भऽ स्मरण शक्तिक अनन्त क्षमता धारण करैछ। मस्तिष्क केर कोशिका प्राणयुक्त भऽ स्मरण शक्तिक अनन्त क्षमता धारण करैछ, ओकर कल्पना शक्ति व्यवहार मे उतरि अमूर्त छवि के मूर्त बना साकार करैछ। साकार करै छै। वाह वाह, बहुत करुण, बहुत करुण। ओकर कल्पना शक्ति व्यवहार मे उतरि अमूर्त छवि कें मूर्त बना साकार करैछ। ओ जे किछु भ सकली तकर श्रेय लेबाक लोभ नहि रखली। नहि रखली। ओ जे किछु भ सकली तकर श्रेय लेबाक लोभ नहि रखली। आकांक्षा एतबे जे हुनका कठपुतली बूझि क नचेबाक सेहन्ता नहि राखल जाओ। आकांक्षा एतबे जे हुनका कठपुतली बूझि क नचेबाक सेहन्ता नहि राखल जाओ। प्रकृति हुनका कोमलता आ प्रेम सँ समृद्ध कयल। प्रकृति हुनका कोमलता आ प्रेम सँ समृद्ध कयल। ई दुनिया स्त्रीक सौजन्य सँ एतेक सेहन्तगर भ सकल अछि। ई दुनिया स्त्रीक सौजन्य सँ एतेक सेहन्तगर भ सकल अछि। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। कहल जाइ छै जे लेखन सहानुभूतिसँ होइ छै, स्वानुभूतिसँ होइ छै आ कल्पनासँ होइ छै। तऽ हमरा लगैए एकटा स्त्रीक मादे स्त्रीक गप जे एकटा स्त्री कऽ सकै छथि तऽ से विभाजी केली। आओर मैथिली कवितामे स्त्री लेखनके स्तर की छै, ऊँचाइ की छै, से ई कवितासँ अहाँ बुझने हैब। आओर कनि रस बदलै छी, परिवर्तन करै छी। आ कहल जाइ छै कि जे दौरमे हमसभ एखन जी रहल छी ताहि दौरमे हँसैके अवसर बहुत कम प्राप्त होइ छै। आ से अवसर आइ एहि काव्य गोष्ठीमे अपना सबके देता डॉक्टर बंशीधर मिश्र जी, जे हास्यके प्रखर नाम छथि, हस्ताक्षर छथि। तऽ हम बहुत आदरके संग अपन हास्य कविताके लऽ कऽ आमंत्रित करै छियनि पंडित बंशीधर मिश्र जी के। हे संचालक, हे संचालक सम्प्रति अपने पाओल यमराजक पदभार। वाह वाह। हे संचालक सम्प्रति अपने पाओल यमराजक पदभार। आ कोन के कखन उठतो नहि जाने भरि संसार। बहुत सुंदर सर, बहुत। हमरा अहाँक मुँह मिलैया। अच्छा। आइ देबाक काल अगत्या कहना गेल, भैया हमरा अहाँक मुँह मिलैया। तैं मंच पर लोक हमरो विद्याधरे मिश्र बुझैया। बुझैया, बहुत मुदा सुंदर। हुनको कहब कोनो बेजाय बहुत नहि। बढ़िया, बहुत बढ़िया। ओ लोकक बुझने की हो, भौज नहि ने ताहि तरहे बुझैया, भौज नहि ने ताहि तरहे बुझैया। बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। वाह वाह। आइ हमर अनुज समाजी जहन चलला है तऽ हम हिनको पत्नी पुछलखिन जे कतऽ जाइ छियै। इहो कहलखिन मुजफ्फरपुर कवि सम्मेलन। कहलखिन राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलकै, राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलकै। भोरबा मे चोरबा ओल बारी के कोरलक, बीच टोटी सुकोटी ओ अपने अनलकै। राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलकै, भोरबा मे चोरबा ओल बारी के कोरलक, बीच टोटी सुकोटी ओ अपने अनली। बहुत सुंदर। और कहै छै कहाँ दो पुरुष के हाथ पारऽ पड़ै छै। पत्नी कहलखिन मर कहै छै कहाँ दो पुरुष के हाथ पारऽ पड़ै छै। आ इहो छै पुरुषो से कहियो कहाँ जनलियै, इहो छै पुरुषे से कहियो कहाँ जनलियै। वाह वाह। फेसबुक पर श्रद्धांजलिक धरोहि देख, फेसबुक पर श्रद्धांजलिक धरोहि देख, गीता जिंदगी एक बेर मरबाक मोन करैया। अच्छा। फेसबुक पर श्रद्धांजलिक धरोहि देख, जीता जिंदगी एक बेर मरबाक मोन करैया। वाह वाह, बहुत सुंदर। के ककर होइ के जनैया, मुलाक बात के ककर होइ से जनैया। अपना अछैत देख लितौ जे हमरा मुलाक बाद के कतबा लाइक कमेंट आ शेयर करैया। बहुत सुंदर, बहुत सुंदर। शेयर करैया। अगर क्या पूछना गेल मर मरौना वाली के घर वाला मरि गेलै, ई जिज्ञासा मे नहि गेल छलैया। मर मरौना वाली के घर वाला मरि गेलै, ई जिज्ञासा मे नहि गेल छलैया। मुदा हुनको कहब कोनो बेजाय नहि, मर कोन मुँह लऽ कऽ जाउ ई ओकर तेसर घर तेसर वाला घर छलैया। वाला। आ एगो ई सरदुआ छै ने आइ धरि एको बेर मुइले आ ने हम ओकरा एको बेर बजौलियै आइ धरि ने मुइले। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। हमरा आगूके गिलास उठा हमरा आगू हमरा आगूके गिलास उठा घट पीबि दरोगा जी कहि देला दरोगो जी कने छोड़बै हमरा आगूके गिलास उठा घट पीबि दरोगा जी कहला कवि जी आइ अहाँके मोन कने उदास लगैया हमरा आगूक गिलास उठा दरो घट पीब दरोगा जी कहला कवि जी आइ अहाँक मुँह कने उदास लगैया कहना गेल बुझा गेल आइ हमर दिने खराब लगैया बंदनिया में से अनबन भेल ओहो बेचारी नहिरा पड़ा गेल काम से गिलास में जहर घोरलो ओहो अहीं सदा देल ओहो अहीं सदा देल ओहो अहीं सदा बहुत देल। सुन्दर बहुत सुन्दर बहुत सुन्दर ताम से जलबल करैत लाल कका बागी दिस इशारा करैत बजला ताम से जलबल करैत लाल कका बागी दिस इशारा करैत बजला ओ मुखिया आइ हम एहि दुआरे एत्ता घड़ी रेल में कटि के मरि जायब अच्छा ताम से जलबल करैत बाबी दिस इशारा करैत लाल कका कहला हो मुखिया त्या दुआरे आइ हम एत्ता घड़ी रेल में कटि के मरि जायब मुदा आइ उत्तर मुँहे दिक्सूल हैत लोहना टीसन कोना जायब कोना जायब लोहना टीसन कोना जायब वाह बहुत सुन्दर एखन अपने सब सुनैत छलहुँ पंडित बंशीधर मिश्र जीके एकटा हास्य कवि कोन स्थितिसँ कतऽसँ कोना हास्य निकालै छै तकर बढ़िआँ वानगी प्रस्तुत केलथि श्रीमान आओर आब हम जे कविके आमंत्रित करै छियनि से नव कविता लिखै छथि गीत लिखै छथि कथा सेहो लिखै छथि पहिले कहने रही जे बहुविधावादी छथि आ एकटा गीतके सङ्गे मिथिलामे छी आओर मिथिला गीतक नगरी रहलै हँ एखन तक मंच पर गीत नहि भेल अछि तऽ हम आग्रह करबनि डॉक्टर संजीव शर्मा जी से जे एकटा गीत लऽ कऽ प्रस्तुत होथि हमर शीर्षक अछि सहटि कऽ चलू स्वागत किछु करबाक अछि तऽ डटि कऽ चलू किछु करबाक अछि तऽ डटि कऽ चलू कने दुनियाक चैलसँ हटि वाह, कऽ बहुत सुन्दर चलू बहुत सुन्दर बहुत कने सुन्दर दुनियाक चैलसँ हटि कऽ चलू लिख बनल पर तऽ सब चलि लैत अछि लीक बनल पर तऽ सब चलि लैत अछि कने इतिहास के संग पलटि पलटि कऽ चलू बहुत कऽ सुन्दर बहुत चलू सुन्दर बहुत कने नीक इतिहास के संग पलटि पलटि कऽ चलू के चलू बिना काम केने मुकाम केहन आहा बिना काम केने बिना मुकाम केहन काम केने मुकाम केहन बिन मेहनत के कहू वाह केहन बहुत सुन्दर जखन धरि नहि हासिल हो मंजिल वाह जखन धरि नहि हासिल हो मंजिल तऽ बाट के बटोही सलटि सलटि कऽ कऽ चलू बहुत सुन्दर चलू बहुत सुन्दर तऽ बहुत बाट सुन्दर के बहुत सुन्दर बटोही सलटि सलटि कऽ चलू के चलू किछु करबाक अछि तऽ डटि कऽ चलू कने दुनियाक चैलसँ हटि कऽ हटि चलू कऽ चलू राखू अर्जुन जकाँ निशाना अपन वाह राखू अर्जुन जकाँ निशाना निशाना अपन लक्ष्य सधने रहू करू बहाना दफन लोक भटकेबे करत आ करत खिधांस बहुत बढ़िया लोक भटकेबे करत आ करत खिधांस तमस के सुधा विष्णु सुधा तमस के सुधा बुझि गटकि आहा कऽ चलू तमस के सुधा बुझि बुझि गटकि कऽ चलू, किछु करबाक अछि तऽ डटि डटि कऽ चलू। कऽ बहुत सुन्दर, चलू। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। जे चलल छल आगाँ असगरे, जे चलल छल आगाँ असगरे, तकर पाछाँ हहरल नगर सगरे, तकर पाछाँ तकर हहरल पाछाँ हहरल नगर सगरे। जे करैत प्रतीक्षा अपन जीत के, जे करैत प्रतीक्षा अपन जीत के, जे करैत प्रतीक्षा अपन जीत के, तकरा संग समा सहटि कऽ चलू, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। तकरा संग क्षमा सहटि कऽ चलू, किछु करबाक अछि तऽ डटि कऽ चलू, कने दुनियाक चैलसँ हटि कऽ चलू, कने दुनियाक चैलसँ हटि कऽ चलू। बहुत सुन्दर। आब एखन हमसब जे काव्य पाठ करैत रही तऽ संचालन कऽ रहल छलाह आनन्द मोहन झा जी, आ ओ हमरा संगे छथि बनल। आनन्द मोहन झा जी कोनो परिचयके मोहताज नहि छथि। हिनकर 3टा पोथी एखन धरि प्रकाशित भऽ चुकल अछि। गीत आ गजल लिखयमे माहिर छथि आओर हिनकर रचना सब अन्यान्य पत्र पत्रिका सबमे प्रकाशित होइत रहैत अछि। पूर्वसँ ई शिक्षण वृत्तिसँ जुड़ल रहलाह अछि आ अखनो हिनकर शिक्षण वृत्ति चलि रहल छनि। तहीमे समय निकालि कऽ जे गीत गजलके जे अपन रचना सब केलनि हेँ, हम आग्रह करबनि आनन्द मोहन झा जीसँ जे ओ अखन अपन रचनाक संग हमरा सभक बीच प्रस्तुत होइत। श्रीमान आनन्द मोहन झा जी। बहुत बहुत आभार संजीव जी। एखन अहाँ सब स्त्री विमर्शके कविता सुनलहुँ, हास्य कविता सुनलहुँ, किछु आजुक बात जे केना रहल जाय से गीतमे संजीव जी कहलथि। हमरा लगैए जे एहि मंचसँ किछु देशभक्ति जी जी बिल्कुल, रचना सेहो हेबाक चाही। हमर मोनक बात अपने राखल। और स्वतंत्रता दिवस सेहो जे छै जी निकल जी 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 जी। तऽ कहलकै जे देश लए जे जान दिए ताहिसँ पैघ अवदान तऽ आओर किछु छै नहि। कतेक दऽ सकै छी देशके तकरो कोनो अन्त नहि छै। सब किछु देलाके बाद, सर्वस्व समर्पण केलाके बादो बहुत किछु बाँकी रहै छै जे हम आओर दऽ सकै छी। तऽ आइ हम ओहि शहीद लेल 4टा पाँति प्रस्तुत करै छी। एकटा गीत। स्वागत, स्वागत अछि। मान देश लए दऽ देलकै, सम्मान देश लए दऽ देलकै, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। मान देश लए दऽ देलकै, सम्मान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै, बहुत सुन्दर, बहुत। मान देश लए दऽ देलकै, सम्मान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। ई बंद कि जिनके खूनक लाली चमके देखो आए तिरंगा में, जिनके खूनक लाली चमके देखो आए तिरंगा में, मरले 1000 जन्म ते मधुबनी दरभंगा में, जिनके खूनक लाली चमके देखो आए तिरंगा में, मरले 1000 जन्म ते मधुबनी दरभंगा में, खूनक अंतिम बुन्न अपन, खूनक अंतिम बुन्न अपन अवदान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै। बहुत सुन्दर। मान देश लए दऽ देलकै। ई बंद कि विदा कोना कऽ केने हेतै अपना आँखक ज्योति के, विदा कोना कऽ केने हेतै अपना आँखक ज्योति के, अपने हाथे तोड़ि लेलनि जे लाठी अपन बुढ़ौती के, विदा कोना ओ केने हेतै अपना आँखक ज्योति के, अपने हाथे तोड़ि लेलक जे लाठी अपन बुढ़ौती के। तऽ धन्य धन्य ओ माय बाप, धन्य धन्य ओ माय बाप, संतान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै, मान देश लए दऽ देलकै, सम्मान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै, जिनगी ओकरे जिनगी ने जे जान देश लए दऽ देलकै। तऽ आइ हमसभ उपस्थित छलहुँ सृजन कार्यक्रममे आओर आशा करैत छी जे आजुके कवि गोष्ठी अपने सबके नीक लागल हैत आ काव्यक जे विभिन्न विधा सब अछि आओर विभिन्न रस जे अछि जे हमर कविगण एतऽ प्रस्तुत केलथि, डॉक्टर विभा कुमारी जे स्त्री विमर्शके कविता पढ़ली, स्त्री लेखनके जे ऊँचाइ अहाँ सबके लग प्रस्तुत केली, डॉक्टर बंशीधर मिश्र जी प्रखर हास्य कवि छथि, पैघ पैघ कविता सब लिखै छथि, आइ छोट छोट कविता लऽ कऽ आयल छलथि हँ, फेर कहियो मौका लागत तऽ हिनक दीर्घ कविता सब सुनब। सामाजिक विसंगति पर बहुत बढ़िआँ लिखै छथि। संगहि संजीव शर्मा जी आइ अपन केना रहबाक चाही एहि समाजमे ताहि पर जे अपन गीत प्रस्तुत केलथि, आशा करैत छी अहाँ सबके नीक लागल हैत। आओर हम बहुत बहुत आभार प्रकट करै छी मुजफ्फरपुर दूरदर्शन केंद्रके जे समय समय पर ओ मैथिलीक एहन सुन्दर कार्यक्रम लऽ कऽ अबैत रहैत छथि। कवि गोष्ठीके अलावा भी अन्य कार्यक्रम सब जे मैथिली साहित्यके मैथिलीके लेल बहुत लाभप्रद होइत छै। फेर कोनो एहन कार्यक्रममे हमसब उपस्थित हैब आओर एहि कार्यक्रमके आइ हम एतहि एहि संगे स्थगित करबाक अहाँ सबसँ अनुमति चाहै छी। प्रणाम।